बाप रे बाप गई सिरहानी में बैठल छी एतऽ बैठने छावा टटाइ गो। हे भगवान हमरा बीमारी दे दे जाय मोटकी का किछो नहि दे जाय खा के मोटाले जाय दिन दिन। आ मोटकी के जे कुछो हेतौ बाजार खसुआ जे राति के रड़ खड़ लड़खड़ जे चलै छी अनरा डिठरा जो कहै तऽ के सहारा बनि कऽ जेतौ? आँय एको दिन लाजो नहि छै, एते काम करि दियौ तबो ई गारि पड़ै छै जे बहरिया छी तू कथी के फोकट में छी बहरिया? फोकट में नहि छियै तऽ नहि ने कहऽ पड़त जे हम बीमार छियै तऽ हमरा लाटो तूहो बीमार पड़ि जो। आँय एकरा से के मुंह लगात? तते मुंह पुरखाइन बनि गेल छै हमरा कोई बेर बजा दै छै ई दै छै ई। तखनिये से कहै छै एक गिलास पानि ला एक गिलास पानि ला। अखन तोरा मुंह से आवाज निकलबे करलो तुरंत तुरंत तू क्या 1 घंटा से कहि देली? एकदम भगवान केहन दुख दे देला जवानीये में आँखि में रतौनी ढुका देला। ला ने गेलिए ये। आ आबै छै कते जोर से रवि ये कते गो मनुष्य दिख रहलक लिया। ला सुझै नहि छौ एना पकड़ न हैया छै। क्या दिन से अले ओ भगवान एना छै तऽ पानिओ ने कतऽ राखै छी। हँ एतऽ हम बैठबै कामो करबै 3 दिना से। भौजी हाँ। कथी भेल भैया के? देखी मन तन खराब है। देखै छै ने 8-9 दिन से देखियौ एना आँखि मुन नहि रहै छै को दैन आँखि खोलै छै। कथी भेलै छै? के छी अनिल या? हाँ भैया। अरे बैठ रे बुआ। कथी भेल? नहि कानू ये। कथी ला कानै छै भैया? कथी ला कानै छौ? कहै छियौ रतौनी भए गेलै रे। उ कोनो बड़का आदि भारी बात नहि है उ। भैया के कथी कथी खाय ला दै छियै? ई खाय के बात करै छै ने तकरा पियौज के चटनी दियौ नून दियौ मरचाइ गुड़ि के तब चोट गरा खायत। की अतऽ तोहर कोन खेबै हम? हमर कोन खेती तऽ नीके रहती बजर खसुआ। पहिले से सुनू नी की होइ छै आँखि के लागी हरियर विटामिन साग और जे जेना बथुआ के सीजन अखन छै बथुआ दियौ, खेसारी के सीजन छै खेसारी दियौ। कम से कम दालि भात में दिन राति कम से कम एगो साग कम से कम देबै ने तऽ आँखि नहि बिगड़त। साग नहि खेबै तऽ आँखि के रोशनी कम भऽ जाइ छै। से बजर खसुआ के सिखा दियौ खायत साग भात। हाँ भैया नहि खाइ छै साग? साग हमरा हरियन लगैत रहै छै रे। अब हरियन लगे है तऽ अखन जे तोरा देखी रतौनी जे भेल तखन दुख के भोगे है? तू भोगे छै कि हम भोगे छियै? पिसाबो करै लए उठै छियै एक दिना तऽ धर फड़ा के खसि पड़लियै कहै छियौ अथिये पर। तऽ ताहि दुआरे ने कहै छै तोरा के हरियर साग सब्जी बेसी खा। बाते नहि बुझै छै खाली चटनी खाइ छै। बौआ की कहब अनिलियौ सब दिन एकरा उठा के लए जाइ छै पिसाब कराबै लए टॉयलेट करबै लए तऽ नहाबै लए परेशान भए गेल छै। एकरा चेक करबै नहि लगे हॉस्पिटल हॉस्पिटल? कहलियै एतने दूर लहान छै चलू से जेबे नहि करै छै। हाँ भैया। पार्वती गई पार्वती। हाँ पापा। अनिल काका लग कनिए सुपारी नेना ई भांग के। हेतै ने आबै छियौ। बोहर कहल खबर। वएह हमर ठीक छै तू अपन कह एना कर भाईजी चलऽ पहिले लाल चेक करबा के बोले ने अहाँ जे है भौजी अखन देखियौ सीजन है बथुआ के खेसारी के मुरई साग के राई साग के ई हरियर हरियर साग है ने लाइब लाइब के दियौ भैया के 10 से 15 दिन में ठीक भऽ जेतै भैया। हेतै तऽ आनि कऽ देबै लेकिन भात पर एकरा भात दियौ तरकारी करि कऽ दालि तरकारी साग तेना के ले तऽ फेक देत। ऐ साग खाइत रहतै दिन देखत एना नहि छै एक दिन भेलै आब भैयो बुझलकै कि नहि खेलाके कारण से एना आँखिमे समस्या होइ छै ओहो बुझलकै ने आब यौ। आँय आब ओ खेतै नहि कहूँ। हमरा बनी बुझली ना छूछ रुक बड़ी नीक लगैत रहै छै तब तऽ भात बैगन के चटनी तेल चपगर से सुखल का मरचाई ई सब नीक लगैत रहै छै। इएह तेल नून चटनी जे खाइ छ ने आइ जे तोहर आँखि के जे रोशनी कम होइ छै इएह सब जे सूखा रुखा जते खाय आँखि के विटामिन ओते कम होइ छै आँखि के रोशनी कम भऽ जाइ छै। देखबह केना के तोरा आँखि के विटामिन से तोरा भूख लगत भात खाइ छै ने तू। हाँ तऽ एना आँखिओ के कोनो विटामिन चाही कि नहि चाही? चाही। तब आँखि के तू साग तू खेबे नहि कर तऽ विटामिन कतऽ से साग के? आब खेबै। आब खेबह ने? जाके बाजार में नहीं भेटत तऽ बाड़ी में जाके कोनो बाड़ी में जाके बथुआ के साग खेसारी के साग तोड़ के बाजार में चढ़ि गेलै बौआ यार। बाड़ी में बाजार में नहीं बाड़ी में नहीं है यौ। छै तऽ लोग आइ काल्हि आलू रोपने हेतै, आँय? जनमल हेतै तब ने आलू में साग। गहूम आर में रहै छै गे। खेसारियो बुनने आइ हेतै ने। काल्हि बजर खसुआ गहूमो मे या आलुओ मे रहै छै साग, गे करैत रहत। जाके तोड़ के लाबि के दियौ भैया के। कोना जी अनिल रे? भैया जी, भैया भैया ले आओ काका। कोना ठीक बा से। सुपारी ले। यै बाजार जेबै देखबै ल ला तऽ ल हमरो एकटा सुपारी। ल अतऽ ल न, अतऽ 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 इसको मुँह छै इसको। हाँ हाँ बौआ आबैत रहियै आब बुलै लए। हेतै भैया, ल तऽ जाके भौजी ल जाके चेको करा देबै आ सागो है जे कतौ कीन के लाबि के चाहे तोड़ि के लाबि के खियेबै के। हम जेबै खेत दिस देखबै, खेत मे नहि हेतै तब बाजार जेबै। हेतै तऽ अहींके दिक्कत हैत ने। हँ। वहीं उठबऽ पड़ैया, बैठबऽ पड़ैया। मैं कहा, आठे दिन में तऽ देह हाथ दुखाइया, हाथ ताहि आर दुआरे ई पकड़ैत सब अहाँ सब पकड़ैत। तोड़ि तोड़ि लाबि के दियौ। ले ने ले जेबै भैया, दै छियै हम। बाजार? आँय? जो न है साग आन के न कोनो साग तोड़ि कऽ। आ लगे में जितना आरके बाजार छै लहान, कोन दुनिया के लोग नहि जचबै लए आबैत हेतै। साग तऽ बादो में खेबै, जचा लेबै तऽ नीक रहत ने। आब साँझ के जेबै जचबै लए, जो ने साग तोड़ि कऽ आनि के। सुतल रहब ओतै, नहि जेबही तऽ। के पार्वती या आनिया दाइ। हाँ, की करैत रहै छी दाइ गे? कथी भेलो? काम नहि फुरै छौ। अखन अनिल काका आयल रहौ पप्पा के देखै लए। हाँ तऽ कहलकै कि से साग तोड़ि कऽ दही तऽ चल तऽ देखबै ओहिठमा गहूँम मे देखने रहियै बथुआ हाँ साग। छै गहूँम में जे गेल रही ना घास काटे। चल तऽ तोड़ि कऽ आनबै। देखै छी आब डॉक्टर लग काल्हि ने जेबही, साँझ पड़ल जाइ छै तऽ। चल तोड़ साग, बथुआ साग नीक से तोड़िहे दाइ गे। ओनो देखबै, ओहो गहूँम आरमे चल, ओनो देखबै। आबै छै चल ताबे। इएह ने चट तोड़ि लेबै ने तहन देखतौ खेत वाला तऽ झगड़ा करतौ। खेत वाला की झगड़ा करतै? कोनो नहि बुझै छी, बल खोच कतौ हमर गहूँम धंगाइ छै तऽ तोरी धंगाइ छै। अपने तऽ जनमल छ, अनिलबो साग लए गारि पड़तै लोग। से नहि ने लोग बुझतौ दाइ गे। आइ काल्हिके दुनिया बुझै छी, लोग बुझै छै जे नहि धंगाइ छै। अनरबे छै तऽ तोड़ि लेलकै तऽ की भेलै? इएह ने गाय पार्वती, ओना की तोड़ै छी? इएह ने नहि छै खेतमे, ओहो खेत आरमे देखै छियै। गाय दैया इएह ने तऽ कतौ साग छै, हँ गै छोड़, तोड़ ने चट कऽ तोड़। आब देखी ने, अनिल अंकल कहलकौ सागो देबही खाइ लए तऽ ठीक भए जेतौ। आ डॉक्टरो लए जेबै, की कहै छै। आ साग तऽ कोन छै, बाड़ी झाड़ीके चीज छै, सब दिन तोड़बही आ देबही खाइ लए तऽ नीक भए जेतौ। तऽ कहू काल्हि पप्पा लए जे पप्पा के। आ नीक भए जेतै तऽ आओर नीक वला गप छै, भगवान दयासँ। हँसा नेबो तोर आरके दाइ के तऽ ससुरा चलि जेबही। देखिए ने, गहूँम में बहुते कौआ मेना लगैत रहै छै। ओते ओते गहूँम भए गेलै, सार कौआ मेना बाप जनम खेने छै कि नहि खेने छै, तुरंत खाय लगै छै। अगो बाप गो, अगो बाप गो, अरे हे जे साग तोड़ी के छी गे। अगो बाप गो, सब गहूँम तोड़ने दे, दे दे साग तोड़ी दे, तोरा बाप कटियो गे। ए बाजार खसुआ, कथी भेलै? हमरा गहूँम के साग तोड़ै छी गे। गहूँम चरै छियौ? आँय, सागे ने तोड़ै छियौ? साग तोड़ै छी। साग तोड़ै वाला मुद्दा दए देबौ, पुलिस लग लए जेबौ। साग अब बाप गो मैं गे, बाप गो। बाजार खसुआ साग बोलबो ने गे, मोटकी गे। ए, पकड़ लो बाजार खसुआ के, छोड़ ना गे। तोरा दुनू के जेल में ले जेबौ। जहिना साग के मुड़ी तोड़े छै तहिना मुड़ी तोड़ि देबौ गे, मोटकी गे। बाजार खसुआ या तऽ अगो बाप गो, हो लोग हो। साग तोड़ै छै तऽ केस करतै। ई मोटकी अपना खेत में तोल भी चले जो। कन्ही रे कहाँ धांगने छोड़ दी, गहूँम धांगने छ। जे तोली ओकले बेटी छी ना, ये के फैट थुथु ना तोल देबो। छोड़ दे मम्मी, छोड़ दे। देखबे खसुआ। काका गो, अगो मेगा बाबा, अगो मेगा देखছে मुद्दा क्या देबो, तोलबो ने। ओकरे खेत में अरे साग बा। ओकरे मारी के छोड़ दे ने गए। अरे मेगा, अरे बा। केस अरे करबै। मैं, अरे बाप गो, अरे अरे बाप रे, अरे बाप। बाजार खसुआ। अरे मेगा, अरे मोती गे, अरे हेतो गए। अरे माता की गए। अरे मैं गए। तोताराम बाजार खसुआ छोड़ दे चल। कथी केना छलै रे छेड़ा छलै गौ बाप। अगो पूजा चले हाथी के बच्चा चलि गेलै गौ। ओ ए मिया गे मिया। अगो बा ए खोलबो ने तोरा गे मौत की तोला बजल खतौ नीक नहि हेतौ। अरे मिया ओ बाप जैना। अरे मिया दालि मे जहिना दलद भेलै तहिना तोलो दलद हेतौ नीक नहि हेतौ। अगो बा अगो साग तोड़ि लेबै। अगो बाप आ